देखियौ मिथिलाके ई खाना परोसके आबि गेल अछि केला पात पर। अहाँ सबके प्रणाम अछि और दूसरा ब्लॉगमे और अहाँ सब हमरा प्यार आशीर्वाद दैत रहबै। और आइ हम तैयार भऽ गेल छी, अखन देख रहल छी कि आइ पितर पक्षके माता रानीके ओ खियाल जाइ छै, तऽ ओ खिबे खिएतै तऽ हम जाइ छी भोजन करै लए। अखन तऽ नहायके धोइके तैयार भऽ गेल छी अखन। आओर आइ अहाँ सबके बता रहल छी कि आइ बहुत बारिश भऽ गेल छलै भिनसरे, आओर देख सकै छी कि हमर आङ्गनमे पानि अटकि गेल छै आओर ई निकासी नहि अछि आओर ऊपरमे अछि, देख सकै पर। आओर एहि दुआरे ताहि दुआरे तऽ चलू हम चलै छी। आओर एगो हरा शङ्ख आबि गेल अछि अखन, आओर ओकरा नून दऽ लए जाइ छी आओर ताहिके बाद नून दऽ के चलै छी। तऽ पहिले नून लऽ लै छी आओर चलू अहाँके देखबै छी हरा शङ्खके। बड्ड दिक्कत करि रहल छै हरा शङ्ख, आओर ई हरा शङ्ख गाछ वृक्षके काटि लै छै, आओर ताहि दुआरे तऽ देखियौ इधर। आरो हो हो, आराम से आराम। देख रहल छी कि एहि डोलमे दूगो हरा शङ्ख अछि आओर नूनो हरा गेल ओतऽ। एकरा नून दै छी आब ई अपने मरि जेता। गाछ के खा जाइ छै। दादीके पूरा कोबी गाछ खा गेल। आओर एखन देखै देखियौ खसलै हेवे, अपने मरि जेता। नून धऽ देलहुँ। तू नहि छोड़बिही, तूहूँ छोड़ि दही। ए देखियौ सबके देखा दै छी, ई एकर दबाइ छियै नूनके। आ नून देलाके बाद अहाँके ई देखबै, कनी देरमे देखायब अहाँके। आओर कि पूरा ई पानि छोड़ि रहल छै एखन, एहि दुआरे देखियौ तुरन्त मरि जेता ई। सफा चट भऽ गेल एखन। आओर चलू हम हाथ धोइ लै छियै। आइ तऽ हम जाइ छी भोज खाय लए माता रानीके, एहि दुआरे चलू सबसँ पहिले हम घर लगा लै छी। आओर अहाँ सबके हम घर नहि बतेलहुँ। आओर हमर घर एक इएह छतके अछि, आओर हमर देख सकै आङ्गन घर। आओर ये ई खपराके भऽ गेल, खपराके एल्बेस्टरके। आओर देख सकै केहन अछि। आओर एहि सबके घरके अहाँके देखा रहल छी, आओर घरके देख सकै छियै अनु छै। आओर 3 गो रूम अछि अखन। आओर एहि घरमे देख सकै छी कि इएह सब छै। आओर हम अखन गरीब घरके छी, एहि दुआरे अहाँ सब प्यार आशीर्वाद देबै। आओर फर्स्ट ब्लॉगमे अहाँ सबके जे गलती भेल हेतै तऽ अहाँ सब छोटा बेटा समझिके आओर भाय समझिके माफ कऽ देबै, ताहि दुआरे। आओर किछु गलती भऽ गेल छै हम बुझै छियै, एहि दुआरे। आओर कहैमे किछु गलती हो गेल छलै, घर दुआर सब नहि देखल छलहुँ, ताहि दुआरे तऽ एहि ब्लॉगमे अहाँके देखा देलहुँ। तऽ हम छी एक किसानके बेटा, आओर हम जा रहल छी अखन भोज खाय लए। नहि यार, ताहि दुआरे। आओर चलू अहाँ सबके आइ नोत अछि, तऽ अहाँ सबके नोतके भोज खायब। तऽ अखन थोड़ा इन्तजार करै छियै एहिके बाद। आओर अखन हम घुमि रहल छी कि देख रहल छी आओर एना नजारा। आओर अहाँ सबके ई मोहल्लाके हम देखा रहल छी। आओर मौसम अखन बहुत नीक अछि, आओर देख सकै ई कि हमर ई एहिमे चानन लत्ती सबके तना भऽ गेल अछि आओर टूटि गेल अछि, बाँसुरी दुआरे खा गेल अछि बाँस। आओर एहि सबमे इएह सब मिलत मिथिलामे। हमर मिथिला तऽ इएह सबके अछि इतिहास, आओर हमसब इएह सबमे रहै छी आओर खेतीबाड़ीके मे जुड़ल रहै छी। आओर साथ ही साथ अहाँ सबके हम चाहै छलहुँ कि ब्लॉगके माध्यमसँ अहाँके देखाउ, तऽ अहाँ सब जरूर सपोर्ट करब हमरा एहि मैथिली ब्लॉगके, ताहि दुआरे। आओर चलू अहाँके देखबै छी। हम दादी एहिठाम जाइ छी तऽ अखन तऽ चलै छी। आओर बहुत नीक लागि रहल अछि अखन। आओर ई ब्लॉगमे अहाँ सब देख सकै छी अखन बाबा सब अखन अछि एतै आओर बाबा सब अखन देख सकै छी रेडियो सुनि रहल अछि। आओर एगो बात अछि कि अखन तक रेडियो पर आवाज सुनि रहल अछि, एते एते अथी भऽ गेल छै। आओर चलू अहाँ सबके आबि गेल छै बाबाके, तऽ चलू चलै छी। आओर देख सकै छी चलल होइ छै नहि बोल सब बजेने होते अपने आबि जेतै। तऽ देख रहल छी कि एखन मैयो आब पूजा कऽ रहल अछि। एहिके बाद तऽ इएह सबके अछि। चलू आओर देख रहल छी हम आबि गेलहुँ आओर 2-3 मिनटके बाद एक के लेर छुबि गेल छै ओकर हरा शंखके, आओर तो हम फेंक देलियै कि एहि गड्ढामे अछि। देख रहल छी हेबे एगो आओर एगो कतऽ छै भागि गेलै, मरि गेला। आओर वीडियो शूट करलहुँ एगो, तऽ ओ वीडियोमे थोड़ा नया छी, कनि गलती भऽ जाइ अछि। माइक चालू करैमे थोड़ा नहि ध्यान रहलै, एहि सबके हमरा ध्यान राखऽ पड़तै। आ कते मिस करबै, एखन आदत लागि जेतै। आओर हम आबि गेलहुँ छतपर आओर एहि छतके नजारा अहाँके देखबै छी। देख सकै छियै बहुत कदे अछि आओर हम चप्पलो लऽ के नहि एलहुँ। आओर पिक्चर दुआरे अहाँ सब देख सकै छी। आओर एहि व्यू देख रहल छियै कि बहुत नीक लागि रहल अछि अखन। आओर बारिशके समयमे देख रहल छी कि इएह सबके अछि। हँ तऽ इएह सबके देख रहल छी। आओर चलू कनि मैयो बजबै अछि। आओर हम दऽ देने छियै गाछपर दबाइ सेहो आओर भुआ दुआरे। तऽ चलियौ देखियौ गाइस। आओर चलू छतके नजारा अहाँके ई सीढ़ीके नजारा देखबै छी। कनि दिक्कत अछि पैसारी दुआरे। आओर देखै छियै अच्छा ई वाला पत्ता पूरा आबि जाइ छै एहिपर। आओर ई सीढ़ी बहुत गन्दा भऽ गेल अछि अखन, तऽ ओकरा सफाइ करबै। अखन बारिशके वजहसँ अखन ई सब नहि कऽ रहल छी। चलू चलै छी। आओर मैया एहिठिन अखने गेल छलहुँ आओर एहिके बाद जाइ छी पाबनि अहाँ सबके देखा रहल छी। पाबनिके पिछड़ो बड्ड रहै छै, डरो होइत रहैए कनि मनि, खसि पड़तहुँ, खसबो करलहुँ एहि दुआरे। तऽ चलू अहाँ सब बनल रहू हमरा ब्लॉगमे आओर ई नजारा अहाँ सबके देखैके मिलत। तऽ चलू आयल छी दादी लग आओर देख सकै छियै कि लवेज सब भऽ गेल अछि अखन। आओर आब नहा लेलकै आओर खाइ छै। चलू हमहूँ गोर लागि लै छी जितवाहन बाबाके, हेतै कि की जितवाहने बाबा हेतै जितवाहन। चलू अहूँ सब दर्शन कऽ लिअ आओर चलै छी, भऽ गेल छै पाबनि आओर आब खेतै मैयो सब ताहि दुआरे लवेज खाइ गेल प्रसादी। आओर सेहो अमटो अछि आओर केला सब अछि देख। आओर ई अथी भऽ गेल मिश्री। कोन मिश्री बाबा? ई कोन मिश्री भऽ गेल? मकैया लड्डू बिसरि जाइ छी। तऽ चलू आब खाइ छी प्रसादी। आओर हम प्रसादी खा लेलहुँ, एहिके बाद चलै छी आब खाइ लए। 9 देने अछि, ओहिके इन्तजार कऽ रहल छलियै तऽ फेर बजा लेलियै दादीके। इहो सब खाइ अछि अखन आओर हमहूँ अखन आबि गेल छी। चलू आओर बैठ गेल छी अखन। एहिके बाद हँ केला पात अछि आओर अजुका दिन बहुत नीक अछि, एहिपर खेबाक चाही। आय हमरो अछि ने। हँ चलू हँ हँ वीडियो बनबै छियै। रंजुओ के लऽ लेबै? रंजुआ एभी गाय ब्लॉग में अभी? चलू तऽ अहाँ सब देखियौ मिथिलाके ई खाना परोस के आबि गेल अछि केला पात पर। आओर ई अहाँ सब देख रहल अछि कि भात दालि आओर सब्जी अछि, दूगो पापड़ अछि आओर चिलौरी कहै अछि, चनौरी कहै छथि। आओर मिथिलामे तऽ आम अचार बहुत नीक अछि। आओर चलू तऽ अहाँ सब, हम अखन खाइ छी। चलू, भोजन तऽ कऽ लेलहुँ आओर आब चलै छी। आओर सुपारियो देलक आओर अखन हम जाइ छी आङ्गन आओर अहाँ सबके देख सकै छी। चलू, लागि रहल अछि अखन मेघ भऽ सकैए। आओर चलू, अहाँ सबके नजारा देखबै छी बान्ह परका आओर केहन ठीक अछि। तऽ चलू, एगो सुपारी खा लै छी। दूगो सुपारी देलक। देखियौ, जय विषहरा माता। ई हमरा आरके मोहल्लाके बगल अछि, विषहरा माता नाम अछि। आओर हम लोग, हमरा आरके बहुत जे मनोकामना पूर्ण करै छी, सब भऽ जाइए बाबाके माताके के पुकारै छी तामे। आओर बान्ह परका नजारा अहाँ सबके देखैके मिल गेल अछि आओर देख सकै छी, अभी सुना सुना अछि आओर बहुत आदमी लोक अछि ओना देख सकै हइ आओर अनुका व्यू देख सकै हइ। बहुत नीक लागल आओर हम आबिके कनि घुमबाक चाही, ताहि दुआरे थोड़ा कनि घुमि लै छियै बान्हेपर। चलू, उठि गेल छी आओर उठलहुँ आओर बड़ी देर आओर भरि दिन आइ गाइस होइते हइ वर्षा आओर मौसमके अभी मेघे अछि आओर फेर ई आङ्गनमे भरि गेल पानि आ देख सकै छी, हमर ई कपड़ा सब भीज गेल आओर हम बुझलहुँ नहि एहि दुआरे। आओर चलू, अगर ई वीडियो अच्छा लगल तऽ लाइक कऽ देबै, कमेंट कऽ देबै आओर शेयर कऽ देबै। आओर चलू, आओर साथ ही साथ पसन्द आयत तऽ चैनलो सब्सक्राइब कऽ देबै। तऽ मिलै छी अगिला ब्लॉग।